नमस्कार साथी सब, स्वागत है अहाँके यूट्यूब चैनल में जाहिके नाम रहल अछि टेक्नोलॉजी ज्ञान इन मैथिली। साथी सब, ई एजुकेशनल चैनल छै IT संबंधी, एहिमे free tips and tricks technology related video हम बनबैत रहै छी। सो एहि चैनल के सब्सक्राइब नहीं छी केने तऽ मिथिला में IT के विकास करबाक लेल, मिथिला में टेक्नोलॉजी के विकास करबाक लेल एहि चैनल के जरूर सब्सक्राइब करब। शुरू करी, आइ के टॉपिक रहल अछि साइबर क्राइम कथी के कहै छै। साथी सब, अनऑथोराइज तरीका से, इलीगल तरीका से अहाँ अगर इलेक्ट्रॉनिक माध्यम से कोनो भी प्रकार के गलत काम करबै ओहिके साइबर क्राइम कहै छै। आब साइबर क्राइम केना केना होइ छै इहो के बारे में चर्चा करी। साइबर क्राइम बहुते चीज तरीका से आजकल भऽ रहल छै, मोबाइल डिवाइस से भऽ रहल छै, कंप्यूटर सिस्टम से भऽ रहल छै, या आरो भी तरीका से भऽ रहल छै। जेना फॉर एग्जाम्पल के लेल कोई भी अहाँके एगो फोने में अहाँके फोन कऽ कऽ इलीगल तरीका से अहाँके धमकी देलक, कोनो भी प्रकार के अहाँके पैसा के डिमांड केलक या कोनो भी प्रकार के इलीगल चीज केलक, ओ साइबर क्राइम के अंतर्गत अबै छै। अगर अहाँके कोई भी तरीका इलीगल तरीका से कोई अहाँके मैसेंजर या व्हाट्सएप या कोनो भी प्रकार के धमकी देलक या मैसेज केलक या भ्रम फैलाबऽ के कोशिश केलक, ओहो साइबर क्राइम भेलै। यूट्यूब के बात करब तऽ अहाँके जेना हम एगो यूट्यूब क्रिएटर छी, अगर कोनो भी गाना या कोनो भी वीडियो या कोनो भी कंटेंट हम मेहनत कऽ कऽ बनेने छी अहाँके एजुकेशनल पर्पस के लेल, अगर एहि वीडियो से कोई भी आदमी छेड़छाड़ करतै या कोई भी जे ओरिजिनल कंटेंट क्रिएटर से अगर ओहि वीडियो के कोनो भी तरीका से छेड़छाड़ कऽ कऽ फेसबुक में इलीगल तरीका से ओहिके डाउनलोड कऽ कऽ ओहिके अगर शेयर कऽ देतै या ओहिके कोनो भी तरीकाके ओहिमे मेमे बना देतै तऽ ओ साइबर क्राइमके अंतर्गत अबै छै। अनऑथराइज तरीकासँ जे असली कंटेंट क्रिएटर छै ओकरासँ बिना परमिशन लऽ कऽ कोनो भी चीज अगर ओहि चीजके बाहर ओहिके एक्सप्लॉइट करतै ओहो साइबर क्राइम छै। एग्जाम्पल के बात करी तऽ सीडीए के बात करी, अगर कोनो XYZ company original कोनो कंटेंट के सीडी चक्का बाजार में बेच रहल छै, अगर ओ अहाँ कॉपीड सीडी बेच रहल छी या कॉपीड सीडी कीन कऽ अहाँ यूज कऽ रहल छी, ओहो साइबर क्राइम के अंतर्गत अबै छै। एकटा आरो बात कहऽ चाहब, अहाँ कंप्यूटर चला रहल छी, कंप्यूटर में बहुते प्रकार के सॉफ्टवेयर छै, बहुते प्रकार के सॉफ्टवेयर छै और ज़्यादातर इवन 80 to 90% Mithila में जते आदमी कंप्यूटर यूज करै छी बहुते रास सॉफ्टवेयर छै जे इलीगल तरीका से अहाँ सब अपन कंप्यूटर में इंस्टॉल केने छी। फॉर एग्जाम्पल उदाहरण के लेल हम कहऽ चाहब एगो विंडोए के बात कहऽ चाहब, सब क्रैक वर्जन यूज कऽ रहल छै। ओहिके बाद हम अहाँके कहऽ चाहब वीडियो एडिटिंग सॉफ्टवेयर जते भी ज़्यादातर आदमी सब जे यूज करै छै ओ क्रैक सॉफ्टवेयर सब यूज करै छै। एंटीवायरस के बात करी तऽ आजकल एंटीवायरसो सॉफ्टवेयर सबके क्रैक कऽ के आदमी सब की करै छै, ओहिके इलीगल तरीका से अहाँ कंप्यूटर इंस्टॉल कऽ के अहाँ यूज करै छी। वास्तवमे एक तरीका से कहल जाय तऽ ओहिके ऑथराइज जे डीलर होइ छै, ऑथराइज जे ऑनर होइ छै के रियल ऑनर होइ छै ओकरा नहि पता होइ छै, कैलाकि अहाँ सब ओहिके क्रैक कऽ के चला रहल छी। अगर जे ओरिजिनल कंटेंट क्रिएटर अगर अहाँ पर क्लेम करऽ चाहत तऽ साइबर क्राइम के अंतर्गत साइबर पनिशमेंट एक्ट के अंतर्गत अहाँके सजा भऽ सके, ओहो इलीगल चीज छै। आब ई चीज केना होइ छै साइबर के बारे में हम इहो कहलियै कि गलत तरीका से नेट के जे उपयोग करतै ओहो के साइबर क्राइम कहै छै। अहाँ वाईफाइए के लिए नहि होइ, अगर अड़ोसी पड़ोसी के वाईफाई अहाँ कोनो भी प्रकार से ओकर बिना अनुमति के अहाँ पासवर्ड हैक आ क्रैक कऽ के चला रहल छी, ओहो साइबर क्राइम भेलै। साइबर पनिशमेंट एक्ट के अंतर्गत अगर ओ अहाँ पर केस करऽ चाहत तऽ अहाँ पर केस फाइल भऽ जायत। या कोनो भी प्रकार के जेना पॉलिटिशियन भेलै, लीडर भेलै, कोनो भी पब्लिक फिगर भेलै, ओकर सबके बारे में उल्टा सीधा अगर अहाँ फेसबुक या कोनो भी सोशल मीडिया साइट पर अगर रखबै या मेमे बनेबै ओहो साइबर क्राइम भेलै। ये एकटा चीज आरो कहऽ चाहै छी, कोनो भी समाज के अगर भड़काऊ तरीका से अहाँ कोनो भी सोशल मीडिया पर पोस्ट करबै, एगो दूगो समाज के अगर एक अहाँके जे समाज ओहि कंटेंट में अगर दूगो समाज एक आपस में लड़ऽ वाला जे भड़काऊ भाषण हेतै, भड़काऊ कंटेंट हेतै, ओहो अहाँके साइबर क्राइम के अंतर्गत पड़ै छै और साइबर पनिशमेंट एक्ट के अंतर्गत अहाँके पनिश कऽ सकैए, अहाँ पर क्लेम लागि सकै। सो एहि चीजसँ बचि कऽ रही। आब रहलै कि अहाँके साइबर लोक अटैक केना करत, अहाँके चीज पर केना लोक अटैक करै छै, एहिके बारेमे सेहो हम चर्चा करऽ जा रहल छी। जेना अहाँ मोबाइल यूज कऽ रहल छी, सबसँ पहिने कहब मोबाइलके सिक्योरे राखी। जेना अहाँ मोबाइल यूज कऽ रहल छी, मोबाइलमे अहाँ कोनो भी एप्लीकेशन डाउनलोड करै छी, अनऑथराइज तरीकासँ डाउनलोड करै छी। कते एप्लीकेशन प्ले स्टोरमे छै, लेकिन प्ले स्टोरमे सब सेफ एप्लीकेशन नहि छै, ई बातके हमेशा ध्यान राखी। ओहिके बाद कते आदमी बिना प्ले स्टोर छोड़ि कऽ गूगलोमे एप्लीकेशन सब APK dot dot APK app सब अबै छै, ओहिके इंस्टॉल करै छै अपना मोबाइलमे, जे बिल्कुल भी ओहि बिल्कुल भी अननोन रहै छै। अहाँ तत्काल ओहिसँ काम लऽ लेबै, लेकिन ओहिसँ अहाँके बहुत बड़का गरफायदा मिलत। अहाँके कहै छी केना ओ सब अहाँके अटैक, साइबर अटैक करत। अहाँ सपोज कोनो भी एप्लीकेशन, अननोन एप्लीकेशन अहाँ इंस्टॉल करी, ओहिमे की रहत कि do you want to give permission to access your data and instruction your all the data to real content owner, या जो जे बनाबैवला आदमी रहै छै ओहि एप्लीकेशनके, ओ कंटेंट अहाँके पूरा कंट्रोल करत कि अहाँ अलाउ करऽ चाहै छी। हम अहाँ सब की करै छी, दनादन दनादन गेमके रहल या कुछ भी सीधे साइडीके ओहि एप्लीकेशनके अलाउ अलाउ करिते करिते इंस्टॉल कऽ दै छी। अगर ओ कोई भी प्रकारके हैकर से अगर अहाँ ओ अलाउ कऽ देली तऽ ओ अहाँके सब डेटाके, जते भी अहाँके मोबाइलमे डेटा सब है ओहि सबके हैंडल एक्सेस करऽके क्षमता ओहि थर्ड पार्टी लग चलि जेतै। सो एहि तरीकासँ अहाँके डेटाके एक्सेस करतै। आब ओहिमे इंस्टॉल कऽ कऽ की करतै, तऽ जखने जे अहाँ ओकर एप्लीकेशन अनऑथराइज एप्लीकेशन इंस्टॉल करबै तऽ ओहिमे अहाँके स्पाईवेयर, मालवेयर, ई अहाँके वायरस सब, ई स्पाईवेयर सब, मालवेयर सब ओहिमे रहै छै। ओ अहाँके की करत, ओ कोडिंग बनि कऽ एगो टेम्पलेट जकाँ बनि कऽ अहाँके की हैत, अहाँके मोबाइलमे बैस जायत और ओ अहाँके की करत, अहाँके जते मोबाइलके डेटा सब अइ, चाहे ओ पासेवर्ड अहाँके फेसबुक या सोशल मीडिया अकाउंटके कल्याण होइ, ओ की करत ओहि हैकर लग पठा दै छै। ओहि तरीकासँ अहाँके कंट्रोल करऽ लगत अहाँके मोबाइल डिवाइसके। सेम चीज लागू होइ छै अहाँके कंप्यूटरोमे। अगर कंप्यूटरमे अहाँ कते गोटा करै छै साथी सब, अननेसेसरी वेबसाइट सब विजिट करै छै। बहुते साथी सब अननेसेसरी साइट सब अहाँ सब विजिट करैत हैब राति कऽ दिन कऽ कोनो भी प्रकारके, और ओ लीगल नहि छै। अगर ओहिमे अहाँ करबै, खास कऽ अटैकर सब वही चीजके फायदा उठबै छै। अहाँ अनऑथराइज साइट सबके विजिट केलियै या जे अननेसेसरी साइट सब छै जे अहाँके जरूरी कामके नहि छै, ओहि साइट सब पर विजिट केलियै या इंटरनेटके माध्यमसँ कोनो भी चीज अहाँ डाउनलोड केलियै, ओहिमे की होइ छै तऽ ओ की करै छै, साइबर अटैकर सब की करै छै तऽ अपन मालवेयर या स्पाईवेयर राखि दै छै। ओहि सङ्गे अगर अहाँ डाउनलोड केलियै तऽ अहाँके कंप्यूटरमे ओ स्पाईवेयर आ मालवेयर इंस्टॉल भऽ जाइ छै। ओहिके माध्यमसँ अहाँके कंप्यूटरके सब डेटा की करै छै, ओ हैकर एक्सेस करै छै और अहाँके पूरा डेटा लीक कऽ दै छै। सो ओहिसँ अहाँके बचबाक चाही। खास कऽ कऽ ई चीज कखन होइ छै कंप्यूटरमे, जेना खास कऽ कऽ हमरा अहाँ सबके आजकल आदत पड़ि गेलै कि फ्रीमे अहाँ विंडो डाउनलोड केना करबै ओ वीडियो देखै छी, फ्रीमे वीडियो एडिटिंग सॉफ्टवेयर केना क्रैक करबै, फ्रीमे अहाँ एंटीवायरस सॉफ्टवेयर केना डाउनलोड करबै, और ओ प्रोसेस हम अहाँ की करै छी, क्रैक फाइल जे बनल अछि इंटरनेटसँ इलीगल तरीकासँ, ऑफिशियल वेबसाइटसँ नहि डाउनलोड कऽ कऽ इलीगल तरीकासँ फ्रीमे क्रैक सॉफ्टवेयर सब डाउनलोड करै छियै। ओहि तरीकासँ की होइ छै, अगर अहाँ फ्रीमे जे क्रैक सॉफ्टवेयर डाउनलोड केलियै ओहिमे मालवेयर और स्पाईवेयर सब, अटैकर सब, वायरस सब रखने रहै छै। ओहि तरीकासँ की होइ छै, अहाँके या तऽ कंप्यूटर क्रैश भऽ जायत या अहाँके कंप्यूटरके एक्सेस कऽ देत। सो एहि चीज सबसँ बचऽके अहाँके जरूरी है। एहि चीज सबके समाधान इहे छै कि prevention is better than cure. हम ओहन चीज करबे नहि करबै जे साइबर क्राइम अन्तर्गत पड़तै। आब जेना साइबर क्राइम अन्तर्गत की पड़लै, अननेसेसरी चीजके सर्च करनाइ, जेना भेलै अहाँके बम केना बनबै छी, अहाँ ई सर्च करबै तब तऽ साइबर क्राइम अन्तर्गत पड़लै। अहाँके पतो नहि रहत, अहाँके लोकेशन ट्रेस कऽ कऽ अहाँके घर पुलिस चलि आयत। सो ई चीज सब गलत नहि करब। जेना अनइलीगल तरीकासँ पॉर्न वीडियो सब लोकसब सर्च करै छै, ओहो साइबर क्राइमके अन्तर्गत अबै छै। अगर कोनो भी सॉफ्टवेयर वेबसाइट अहाँके कंट्रीमे एक्सेस करऽके अलाउ नहि अइ, अगर ओहिके बावजूदो अहाँ कोनो भी प्रकारके अहाँ तरीकासँ यूज कऽ कऽ, चाहे अहाँ VPN कैला नहि यूज कऽ रहल छी, आजकल तऽ आदमी सब चलाक भऽ गेल छै, ओ सब VPN use करै छै कि हमर लोकेशन ट्रेस नहि करतै। लेकिन अहाँ सबके मालूम नहि कि जे VPN service जे प्रोवाइडर होइ छै, VPN प्रोवाइडरे अगर अहाँके डाटाके लीक कऽ देत तब अहाँ की करबै। सो ई चीज सब इलीगल चीज सब नहीं करू, अनावश्यक वेबसाइट में विजिट नहीं करू, अनावश्यक चीज सब नहीं इंस्टॉल करू, अननोन पर्सन थर्ड पार्टी के अहाँ की करू, मैसेज के कोनो भी प्रकार के, जेना अहाँ के व्हाट्सएप में मैसेज अबैत हैत क्लिक द लिंक, अगर अहाँ ओहि आदमी के नहीं चिन्है छियै लिंक के अहाँ अथी करबै। ज़्यादातर मैसेज देखै छियै तपाईँले या आप जीत रहे हैं 1 करोड़ रुपया, आप अपना अवार्ड क्लेम करने के लिए ये लिंक पे क्लिक कीजिए। आ सब गोटा की करै छै, ओहि लिंक पर क्लिक कऽ दै छै। ओहि कारणसँ की होइ छै, अटैकर इजिली अपन वेबसाइटमे ओ आनि दै छै। ओहि तरीकासँ जखने जो पोर्ट बनै छै रास्ता, अपन स्पाईवेयर या मालवेयर या वायरस की करै छै, अहाँके मोबाइल या कंप्यूटर या जे डिवाइस है ओहिमे राखि दै छै और अहाँके कंप्यूटरके क्रैश कऽ दै छै या हैक कऽ दै छै। सो अननोन डेटा सबके, अननोन जे लिंक सब छै ओहि सबके क्लिक नहि करक चाही। मोबाइलो सबके मैसेजमे अबैत हैत से ऑफिशियल साइटसँ ऑफिशियल लिंक सब नहि अबैत हैत, ओहि चीज सबके इंस्टॉल नहि करब और अननोन वेबसाइट नहीं विजिट करब, अननोन एप्लीकेशन तो बिल्कुल नहीं इंस्टॉल करब। जे एप्लीकेशन वेरीफाइड नहीं है, जे एप्लीकेशन पर अहाँ के कनिको ट्रस्ट नहीं है, अगर दोसर रिकमेंडो करे तो उ एप्लीकेशन अहाँ इंस्टॉल नहीं करब, कैलाकि अहाँ के पूरा डेटा के एक्सेस ओकरा कंट्रोल के ऊपर चलि अबै छै। सो खास कऽ कऽ अहाँ और अपन प्राइवेट चीज सब फेसबुक या सोशल मीडिया पर नहीं राखब, इहो एगो बचऽ के उपाय छै। और कोनो भी पब्लिक फिगर छै ओकरा बारे में उल्टा सीधा भड़काव भाषण नहीं करब और जेना कॉपीड चीज या क्रैक चीज सकभर कोशिश नहीं करब डाउनलोड करऽ के या कतौसँ परचेज करऽ के। अगर अहाँ एगो वीडियो एडिटिंग सॉफ्टवेयर 100 रुपैआमे कॉपीड कीन रहल छी, क्रैक छै, ओहिमे भऽ सकै अटैकर वायरस होइ छै, ओ सब अहाँके मालवेयर धऽ देने रहत, अहाँके पता नहीं रहत, अहाँके पूरा सिस्टमे के क्रैश कऽ सकैए। सो एहि चीजसँ सब बचि करब। सकभर 2000 4000 में कोनो भी सॉफ्टवेयर इजिली मिल जाइ छै, ओ सॉफ्टवेयर यूज करब। और एकटा आरो बात, सबसँ इम्पोर्टेंट बात, आजकल सोशल मीडिया पर खास कऽ कऽ धर्म संबंधी या कोनो भी देश संबंधी भड़काव भाषण, अपन गुस्सा, जस्ट जेना एगो उदाहरण कहै छी, ए आदमी जस्ट ABCD में ए आदमी की केलकै तऽ कोनो भी धर्म के संप्रदाय के समुदाय के बारे में उल्टा सीधा लिख कऽ वीडियो की केलकै फेसबुक अपलोड कऽ देलकै। आब बी की करतै, ओकर वीडियो देख कऽ गुस्सा जतेतै और ओहि के बदला में जवाब देबऽ के लेल ओहो उल्टा सीधा वीडियो बना कऽ फेसबुक में धऽ देतै। साथ ही सब दुनू साइबर क्राइम के अंतर्गत अबै छै, साइबर पनिशमेंट एक्ट के अंतर्गत अहाँ दुनू के सजा भऽ सके। सो ई चीज नहीं करब, बी सेफ और कोनो भी प्रकार के इलेक्ट्रॉनिक आइटमसँ उल्टा सीधा अनऑथराइज तरीकासँ छेड़खानी नहीं करब, नहीं तऽ अहाँके साइबर क्राइम अंतर्गत के पनिशमेंट भऽ सके। सो साइबर क्राइम कथी के कहै छै बुझि गेली कि अनऑथराइज तरीकासँ, इलीगल तरीकासँ अहाँ अपन इलेक्ट्रॉनिक डिवाइससँ गलत काम करबै, ओहिके साइबर क्राइम कहै छै। साथी सब अगर ई वीडियो नीक लागल तऽ समस्त मिथिलावासीमे सबतरि शेयर करब, मैथिलीके पहिल टेक चैनलके आगाँ बढ़ाउ। अते कहैत हम अपन 2 शब्द बंद करै छी। धन्यवाद।